अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। पटना में प्रतियोगी परीक्षा के लेल कोचिंग संस्थान चलबे वाला फैजल खान उर्फ खान सर और रोशन आनंद के संग टकरावक बीच पटना पुलिस कड़ा कार्रवाई कयलक अछि। शिक्षक रोशन आनंद के आनन फानन में जेल भेज चुकल अछि और आब फैजल खान के सेहो जेल भेजय के तैयारी चलि रहल अछि। फैजल खान के दूटा अंगरक्षक पहिने सँ जेल में बंद कऽ देल गेल अछि आ हुनका सब पर गोलीबारी के आरोप अछि। पटना पुलिस के अनुसार 4 जून के सोशल मीडिया पर एकटा वीडियो आ फोटो वायरल भेला के बाद कदमकुआं थाना में प्राथमिकी दर्ज कयल गेल छल, जाहि में दू व्यक्ति हवा में गोली चला रहल छल। पुलिस के वीडियो के बारे में जनतब भेटला के बाद जांच शुरू कयल गेल। पुलिस वीडियो में देखाओल गेल स्थान के पहचान खान जीएस रिसर्च सेंटर लग के इलाका के रूप में कयलक अछि। काल्हि गुजरात के यात्रा के दौरान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आत्मनिर्भर भारत पहल के तहत चले वाला विकास परियोजना पर प्रकाश देलनि। सूरत के हजीरा परियोजना आ अंतर्राज्यीय सड़क नेटवर्क के जिक्र करैत ओ टिप्पणी कयलनि कि किछु लोक के इरादा देश में निराशा के माहौल बनेबाक अछि। पीएम मोदी विपक्षी दल पर आरोप लगा बिना केकरो नाम लेने कहलनि, ई व्यक्ति निराशा पैदा करबाक अलावा आत्मनिर्भर भारत अभियान के मजाक सेहो उड़ाबैत अछि। किछु लोक भारत के नीचा देखेबाक इच्छा राखैत छथि। प्रधानमंत्री मोदी पश्चिम बंगाल विधानसभा चुनाव में प्राप्त सफलता के सेहो जिक्र कयलनि। झारखंड के सत्ताधारी गठबंधन के दू प्रमुख घटक झारखंड मुक्ति मोर्चा और कांग्रेस के बीच राज्यसभा के दू सीटक आगामी चुनाव के लऽ के खुलेआम दरार उत्पन्न भऽ गेल अछि। कांग्रेस द्वारा एकटा सीट पर प्रणव झा के उम्मीदवार के घोषणा के करीब 12 घंटा बाद झामुमो के विधायक के बैसार के परिणाम स्वरूप दोनों सीट पर पार्टी अपन उम्मीदवार उतारे के आम सहमति बनल। पार्टी के विधायक मुख्यमंत्री और झामुमो के कार्याध्यक्ष हेमंत सोरेन के एहि मामला पर अंतिम फैसला लेबे के अधिकार देलनि। सरकार बिहार में बालू खनन के लेल नव व्यवस्था लागू कयलक अछि। ई खनिज बंदोबस्ती नियमावली लागू भेला सँ बालू घाट संचालक के जवाबदेही बढ़े वाला अछि। एहि पर नव प्रणाली के तहत संचालक के निर्धारित सीमा सँ बेसी बालू निकालबा पर अतिरिक्त रॉयल्टी शुल्क देबऽ पड़त। सरकार के मानब अछि जे एहि कदम सँ बालू के खनन में पारदर्शिता बढ़त आ राजस्व संग्रहण में वृद्धि होयत आ ई सुनिश्चित कयल जायत कि सरकार के वास्तविक उत्पादन के आधार पर उचित आय भेटय। काल्हि विश्व पर्यावरण दिवस मनाओल गेल। एहि अवसर पर विपक्ष के नेता राहुल गांधी अंडमान आ निकोबार द्वीप समूह के यात्रा के एगो वीडियो जारी कयलनि, जाहि में ओ भारत के सबसँ सुंदर आ पर्यावरण के दृष्टि सँ संवेदनशील क्षेत्र में सँ एक में भऽ रहल गतिविधि के जायजा लेलनि। ओ आरोप लगौलनि जे ग्रेट निकोबार परियोजना के नाम पर 1.5 करोड़ गाछ काटल गेल। एक्स पर वीडियो पोस्ट करैत ओ समुद्र में गोता लगाबैत आ नाह सँ घुमैत देखाइत छथि। विश्व पर्यावरण दिवस पर उत्क्रमित मध्य विद्यालय खाजीपुर रहिका केर इको क्लब के छात्र छात्रा आ शिक्षक सभक द्वारा विद्यालय परिसर में वृक्षारोपण कार्यक्रम आ गाम में पर्यावरण के प्रति जागरूकता अभियान चलाओल गेल। एहि अवसर पर आयोजित एकटा संक्षिप्त कार्यक्रम के संबोधित करैत विद्यालय के प्रभारी प्रधानाध्यापक आ प्रसिद्ध कवि दिलीप कुमार झा कहलनि जे पर्यावरण के संरक्षण आ संवर्धन आजुक विश्वक लेल सबसँ पैघ चुनौती अछि। राष्ट्र के सीमा पर साहस, शौर्य और बलिदान के अमिट इतिहास लिखे वाला वीर सैनिक के सम्मान और कल्याण के दिशा में एकटा महत्वपूर्ण कदम उठाओल गेल, जाहि लेल पूर्व सैनिक वीर नारी संघ कार्यरत सैनिक परिवार के सुविधा के ध्यान राखैत जिला केंद्रीय विद्यालय के बगल में जिला सैनिक कल्याण कार्यालय के डीएम द्वारा औपचारिक उद्घाटन कयल गेल। एहि कार्यालय सँ पूर्व सैनिक सभक कल्याण होयत। बिहारक सारण जिला के छपरा शहर में अमोनिया गैस रिसाव भेल। घटना कोल्ड स्टोरेज में भेल अछि। 4 गोटे एहि में बीमार भ गेला आ हिनका तुरंत अस्पताल में भर्ती करय पड़लनि। छपरा के मुफस्सिल थाना क्षेत्र के साधाधाला स्थानीय के रामा कोल्ड स्टोरेज में ई घटना घटल अछि। स्थानीय लोक के अनुसार गैस लीक होबे से पहिने एकटा तेज विस्फोट सन आवाज सुनाई देलक, जकर बाद जहरीला गैस तेजी से आसपास के इलाका में पसरि गेल। लोक जनशक्ति पार्टी रामविलास के युवा राष्ट्रीय उपाध्यक्ष सह प्रवक्ता डॉक्टर विभय कुमार झा बिहार सरकार के श्रम संसाधन आ प्रवासी श्रमिक कल्याण मंत्री अरुण शंकर प्रसाद सं हुनकर विभागीय कार्यालय में शिष्टाचार मुलाकात कयलनि। ओहि दौरान बिहार के श्रमिक आ प्रवासी श्रमिक सभक हित सं जुड़ल विभिन्न मुद्दा पर विस्तार सं चर्चा कयल गेल। विश्व पर्यावरण दिवस के अवसर पर छात्र संगठन मिथिला विद्यार्थी अभियान द्वारा बीएसएस कॉलेज के निकट एकटा छात्रावास परिसर में वृक्षारोपण कार्यक्रम के आयोजन पर्यावरण संरक्षण आ पर्यावरण के प्रति संवेदनशीलता का संदेश के साथ कयल गेल। एहि अवसर पर अभियानक सदस्य लोकनि पौधारोपण के पर्यावरण संरक्षण के लेल सामूहिक संकल्प लेलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।